अपने परेशान छियै पेट लऽ ले ने उठि होइया ने बैठ होइया गे दैया गे दैया। आ भूखे तेहन चीज है कि सब तर हमरा माँगि माँगि के खाइ पड़ैया गे दैया गे दैया। के माय गे चललो नहीं हुआ साफे। जाइ छी कनी दरभंगा वाली दीदी घरे आ कभी कनी हमरा भात दिया, हमरा बड़ भूख लगल या। आ एगो जे हमर मर्दाबा है तू काज पर जाइ छै तो ओनरे चाटि लै छै आ ओनरे खा लै छै। तो ओकर बाद नहीं सोचै छै कि मौगी लगी कुछ हम कीन के लेने अइयै। दरभंगा वाली दीदी के छी? हाँ, बेलना चकलापुर वाली। ओ, बेलना चकलापुर वाली? हाँ, कनिया अब थी ना। की बात? एक खाना बनै छै, देखै छै दाइले छौंक रहलियै हन कनी। ए हे हे। भोरे भोरे से ये कथी कथी बनबै छी भोरे भोरे? ए भोरे भोरे हमरा बच्चा सब स्कूल जाए है ना, ताहि दुआरे जे 4 बजे भोरे उठ के खाना बनबै छियै, बुझलियै? तो कथी कथी के सब्जी बनैलियै? सब्जी आलू सीम के सब्जी है, आ मसुरी के दालि भात बनेलियै, बुझलियै? गे माय गे माय, तऽ हमर जतरा तऽ बनि गेलै। गे माय गे माय, नीके नीके सामान बनल छै, धोछी करे खाय लागी कनि मांगि लै छियै। दीदी आय गे दैया गे दैया, बैठो नहीं हमरा होइया, बैठो नहीं होइया। ये कनिया एहन बस्ता में कथी ला बाटी लऽ के बौआयल घुरल छी? ये दीदी की कहू, हमर मर्दाबा जे है एगो बजर खसुआ टुनकी वाला, तो अपने काज पर जाइ छै ओनरे खा ली है। एको बार नहीं सोची छै कि मुई केहन जान है तो केना कथी करतै से, बुझलियै? आँय तऽ खाना नहि बनेलियै? नहीं खाना पीना बनेलियै, कनी देथी ना भात हमरा खाय ला। ये एहन अवस्था है तै पर बुझियौ तऽ एना अब कमाइ है केकरा ला? धिया पुता जहन जनमेल के हन, आ कोनो चीज ला अगर ही के लेग जाए तऽ बाल बच्चा तऽ लेरा जाए। तते हमरा चाउमीन लागी जे मोन लगल छल। चाउमीन? हाँ, ते मर्दाबा के कहलियै कनी हमरा लेने आओ ना चाउमीन, खाय के मन करिया। तऽ कथी कहै छै, आइ तोरा ओने दियातमा जरल छौ, तोरा हम चाउमीन लाबि के दियौ खाय लागि गे? बुझी तऽ बाल बच्चा जन्माबे के शौक है, खियाबे पियाबे के शौक ने है। मर्दाबा के तऽ विश्वासे नहीं होइ छै कि हमरा पेट में बच्चा छै। कथी कहै छै, तू नौटंकी कयने छी। बुझी तऽ कहू तऽ एते बड़का पेट है आ ओहिना कोनो बच्चा नहीं होती हमरा? एहनो कहीं नहीं होते ये। आय धियो पुता से लोग मजाक करते। हमरा तऽ लागे अगला महीना तक अहाँ के होय वाला। ये दीदी बड़ी जोर से छाड़ा लात मारत रही हमरा, बड़ी जोर से। ए लेकिन एहन जान है कन संभले कर रहब आ कनी नीक नीक खाय के हम लगिया की कहू, देने तऽ शौक नहीं लगे, देने जान नहीं। जा की भेलिए? जा ये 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 दीदी, ये भूख से हमरा दर्द करल पेट में। ये आ, लात भूख से। मारल की छड़ा के भूख लगल छै। आ, रुक रुक दे, रुक। देव कनी जल्दी, देव कनी जल्दी, देव कनी जल्दी, बड़ भूख लगल ये गे धोछी, बड़ भूख लगल ये। नहीं जे तोरा कहती ये बात सब तो तू हमरा कुछो खाऊ लागी नहीं गे माई के माई। हेलो कनी हेलो हेलो हालू है ओहिना तो भी कहे है लड़कोरी, मतलब दूजी बा जान रहे त सबेर सकाल किच किच खा ली, कुछो कुछो जे जे हाथ जुड़ा की से बना कहू के दीदी, खा ली। मरवा तो भोरे भाग जाइ छै काम पर। कुछ कहबो कैली कि बना दिए ना तोरा मौगी बना के खियो गे, हम गे हम मर्दा भक तोरा बना के खियो मौगी के गे। किछ ये आर दीदी मोन आर धीपले या। हाँ, गर्मे गर्मे बनेलिए हन, देखै छियै ने बन, कनी हम देखै छियै एम्हर। ठीक छै। गे दिया गे दिया, गर्मे गर्मे खाना है, जल्दी खा लै छी। बड़ सुंदर लगै है गे माय गे माय। एहन खाना तऽ हम खैनो नहि छलै मर्दबा के जिंदगी ने, आँखि नहि देखै छलै हम सीम के तरकारी। आ से दरभंगा वाली हमरा देलक खैला। घर में राशन पानी जोड़ैत जोड़ैत तबाह भऽ गेल छी रे। कतबो आनै छियै तऽ तुरन्ते खत्म भऽ जाइ है, थाहे नहि चलै है कि कतऽ जाइ है, कतऽ जाइ है, तुरन्ते सधि जाइ है। नून के ओ बनपुआ भैया, एने सुना कनी, तोरा से कनी बात है। सुमन? हाँ भैया। की बात रे, कह न। कहलिए भैया। हाँ। अरे भौजी के देखलिए ओनी मही जाइत, बौआ तुआ की पेट देखलिए अलगल। रे सब तऽ हमरा सौंसे गाँव में सएह बात कहै है कि तोरा घरवाली के बौआ हो पेट में, लेकिन बौआ कतऽ से हेतै रे? 10 साल बियाह के भऽ गेलै, अखन तक धिया पुता नहि भेलै, आ आब धिया पुता कतऽ से भऽ जेतै रे? आइ हो भैया, तऽ पेट देखलिए बड़का टा के, बुझाइ छै जेना 9 महीना के है, हे। होनिहारी है वाला है। एह मौगी से तऽ इएह से तऽ हम परेशान छी रे। खाय है कनी, भरि दिन खाइते रहै छै तब ने ओकर पेट बढ़ल है। आँय? कतबो मौगीके समझाबै छियै गे ओते नहि खो नहि खो, तऽ तते ने खाइ है जे पेट एना के अलगेने रहै छै। लोक सब देखै है तऽ कहै छै रे तोरा घरवाली के पेट में धिया पुता हौ, लेकिन धिया पुता कतऽ से रहतै, ई तऽ खेने रहै छै, ताहि दुआरे एते पेट जे है से एकर फैलल रहै छै। लेकिन जे कह भैया, साफ के बुझाइ छ, बुझ कि आइ ने काल्हि होइ वाला छै, तेना बुझाइ छ हौ। भगवान करे जे भइयो जाय रे, भइयो जाय, किया तऽ धिया पुता नहि है ने हमरा। आँय भऽ जेतै तब भगवान के हम 5 किलो लड्डू चढ़े, 5 किलो लड्डू चढ़ेबै। नहि हो भैया, ई बात तऽ तू ठीके कहलह। आँय ओते दिन भऽ गेल बियाह शादी के, एकोटा धियो पुतो नहि। हम तऽ सोचलियै होइ वाला छै एकटा धियो नहि, पुतो एहन खेला, कोनो बात। अरे भतीजो भतीजी के हम खेला लेती ने। हर हटिया आनऽ पड़े है, तुरंते से जाइ है। 1 किलो तेल 2 दिन नहि चलै छै। आँय 1 बोरा चावल आनै छै, 5 दिन में खत्म भऽ जाइ है। आइ हो भैया, आँय? तऽ ई भौजी खा खा के एतेटा के पेट बनेने छ? हँ रे, हमरा तऽ सएह बुझाइ है, ओकरा पेट में धिया पुता थोड़ी है। आँय? ठीक है बौआ, है ठीक है, ई बात और कतौ नहि बजिहे, नहि तऽ जे है से सब हमरा नाके कान कटत ने, नाके कान कटत ने। भैया हाँ। हमरा बुझाइया भौजी बड़ खाधुर छ हो, लेकिन मोटाइ नहि छ। कनि घर पर आबि के समझा देबही से नहि होइ छौ, आ हमरा और के कहल होइ हो रे, हमरा घर पर या कहियो भौजी एते नहि खाओ, एते जे खेबै तऽ और खराबिए करत। ले भैया, एते फेर मिलबा ने? हाँ। तऽ मिलबा तऽ हम जरूर समझेबै। ठीक है बौआ, जो हेतै। ठीक है ले भैया। सौंसे गाँव में लोग सब सेहा कहै है, सेहा कहै है, लेकिन धिया पुता होइ है कहाँ, मौगी के होइ है कहाँ? कहै छै कि कम खो कम खो, तऽ कम खाय के नामे नहि ले, कम खाय के नामे नहि ले। जाइ छै मौगी के एक से लाठी मारबै आ कहबै तोरा खाय लए नहि देबो, 4 दिन जे सधेबै ने। देख दिया कते खा लेली से पेट गुरगुर मारिया, गुरगुर मारिया, कतऽ जाउ नहि जाउ गे माय गे माय, ओतऽ बैठले छी, थोड़े क्यों बुझतै, ई क्यों बुझतै। माय गे माय, बाप रे बा, बाप रे बा, आब कनि हमरा हल्का लगे, आब कनि हल्का लगे गे माय गे माँ। आह, माय गे गे माय गे माँ, गे माय गे माँ। गेदाइ गेदाइ जाइ छै घास लऽ। गेदैया गेदैया, है के छियै? हैये हैये, बुझी तऽ बेशर्मी के लाजो शरम होय है। आये जे मैं के केहन अथी है, उनटा ले खावो ला देलियै, हमरा पिछुआरा में आके केना झाड़ा फिर देलियै, केहन बेशर्मी छी। आँय एतबे नहि पचे तऽ कथी ला गजर गजर खाइ छी? ये दीदी दूर जा। कनिए फिर आ गेलियै। बाप रे बाप, कनी फिर जाबे, बाप रे बाप, मन होय है कि उल्टी भऽ जाय। आँय कहली आँय। एहन जान है तऽ कथी ला सौंसे घूमल फिरे छी? ये जब दीदी। खा पी लै छियै तऽ केने आराम से रहै छी घर में? ये दीदी बच्चा सफा भऽ गेल बा। रे बुझाए कथी है खेने गम्या गम्या। अहीं घर तऽ खैलियै से निकल लिया, दूर जा। निकल लिया। खेली तहन जे कहै छै जते खेली तते हेग देली से केली। आँय ये दीदी ये केकरो नहीं कभी, ये नहीं कहबै। ए, केकरो केना ने कहबो, कछि पोछू जल्दी, ओना तभी हमरा घर के आई बगल से ओइ बगल के महक जात हमरा किचन रूम ये में। दीदी बड़ महकै छै, अहाँ कनि पोछि दियौ ने। बात केहन बोले है बेशर्मी जैसा, हम का दिन पोछ दिए? कनि पोछि दियौ। चुपचाप पोछू ने तऽ फेर जे ने से हम कह दे, बुझलियै कि ने? बड़ नीक हम छी तऽ बड़ खराबो छी के हमरा सोच बड़ सोच। महक लगे, बड़ महक लगैया। एकरा महक लागे कहाँ दुन, हमरा नहि महक लागे, देख के म्या के म्या। कनि पोछि दियौ ने पूछी तऽ दीदी। केना है के पोछि छेड़ दियौ देने ने कनि, हमरा ओते नहि होइत पोछे तोछे, कनि पोछि दियौ ने। ए कहै छी चुपचाप जल्दी साफ करू ने तऽ जाइ छी हम घर वाला के कहै ला, बुझलियै कि ना? ये दीदी, ये दीदी, ये हमर घर वाला के नहीं कहियो ये, नहीं तो हमर घर वाला चोर चोरी के मार मारते। हाँ तऽ नहि कहबै तऽ जल्दी से पोछू। नहीं नहीं, सेहो हमरा कहै छी। नहीं होइत हमरा ते गतिया गतिया, ई मर्दवा के चेक कहि देतै ते घर कति मौगी जत जाय तत घिना दे हमरा। आई हमरा खाऊ लागी नहीं देतै, भुखले मारि देती हमरा मर्दवा। बाप रे, एहनो एहनो कहीं लोक भेलै हन। आँय? ये दीदी नहि पोछबै अहाँ? नहीं। जमे तऽ हम पोछबै, हम जाइ छी एकर जाइ छी कहै ला, आ बजा कऽ हम लबै छी तब अहाँ सबके करतूत देखाबै छी। नहीं कहने दीदी, के एहन एहन ये के दीदी, बजी ये- पेठी मौगी ये सब। माय के माय, आब की होतै, की होतै? जाके कहि देलकै हमर घर वाला के, जाके कहै छै की होतै आब माय के माय। जे दैया गे दैया, एहनो एहनो कहीं छिच्छा बिच्छा भेलै हन। आँय उनटले हम छावला देली आ हमरे पिछुआरा में झाड़ा फिर के चलि गेलै। एही से कहै के दुनिया भलाई नहि धारे। आ पोछे ला कहलियनि तऽ कहै नहि पोछब, एकरा सिया के हम अखने कर। ये कतऽ गेली ये? ये बनकुआ छी ये, ये बनकुआ। के छी? ये महाराज। हाँ, की बात? आइए। हाँ भौजी, की भेल? कहै छी बहू के नीक निकुत खावला नहि दै छियै, आ जे खिबै तकरे दरवाजा पर झाड़ा फिर के चलि अबै है। आँय कहै छी बहु के अहाँ अहाँ के सम्हार में बहु नहीं है। ई ये- एहन दूजीबा जान है, भरल पेट बच्चा लऽ के जे सौंसे छिछुआयल घुरे है। केहन बात करै छी भौजी रे, ओकरा पेट में बच्चा है। है जलमाबे के शौक है, खीबे पीबे के शौक नहीं है। हे भगवान, हैं? ओकरा पेट आइ में तऽ धिया- हत्या कऽ देलक। कथी भेल ये भौजी, कथी भेल, साफ साफ कहू ना। देखियौ हमरा अंगना तऽ सब दिन चलि जाइ छलै हन कि हम हमरा कनि दालि दिअ, कनि तरकारी दिअ, हमरा घरवला नहि आनि कऽ खैर ओइसे हम एक सौ कहलियै। दिन मौगी के समझेने छियै कि गे ककरो दुआरि दरवाजा पर नहीं जो मांग के खाइ ले, तैयो मौगी चलि जाइ है, चाहे ओकर छुछुन न रहै ने। की करबै तऽ हम बुझलियै दूजीबा जान है, दूजीबा धिया जान पुता होला। केहन केहन बात बजै छी रे, ओकरा पेट में धिया पुता नहीं है। है केहन बात बुझाइयो, 9 महीना के पूरा छै, आइ काल्हि में होय वाला सही बात कहे मर्दाबा सब अपनो बच्चा के कहे हमर बच्चा नहीं है। भौजी अहाँ बाते नहीं समझै छी रे, खा खा के उ पेट फूले नहीं है, खा खा के ओकरा पेट में धिया पुता नहीं है। अहीं बुझो हमरा बियाह के 10 साल भेलै ने। हाँ तऽ 10 साल तऽ भेल है। हैं? आ तब जे है से अखन तक लिए एको धिया पुता नहीं है। हैं? आब धिया पुता कतऽ से बच रे, हंडी के हंडी भात खत्म कऽ दे, भरि दिन खाइते रहो है। तऽ कथी कहलियै ओ my बने वाली नहीं है? नहीं ये भौजी, के कहि देल अहाँके माय बने वाली, ओकर पेट जे है ने एकदम नहीं खेतै तब ना कम पेट रहतै। यानी कि ओ हमरा झूठ बोललक हमरा पेट में बच्चा है। मौगी के बुझाए है कि हमरा पेट में धिया पुता है, आ जचबे ला गेलिए डॉक्टर लग कहै छै धिया पुता नहीं है, उ जे है से ओकरा पेट में है एकदम ओहो कम तऽ हमरा लगे खै पेट भऽ गेलै हन ओकरा, खा खा का खै पेठी मौगी है, पेट। पेठी मौगी है। लेकिन आइ तऽ हद केलक बौआ, हद केलक। की भेल? अयो खावो लेलकै हन हमर दूरा दरवज्जा एना के झाड़ू बहारू के छै से पछुआरा में जाके हेत्ता से लऽ कऽ ओतऽ तक छेड़ देलकै हन। बाप रे, अहाँ दरवाजा के पछुआरी में हेक देला? आ हाँ, मौगी के के दुर्गाई ने महकै है। कहली हन कि कनि पोछ दिअ तऽ की कह नहीं हमरा नहीं झुकै है, हम नहीं पोछ। ताहि दुआरे बौआ हे भगवान। देखियौ एहन नहि हो कि हमरा मुँह से गार निकल जाए। चलू अहाँ जे है कोदार से काट के फेंक देबै। चलू। हम? हाँ। ए हम केना साफ कऽ दिअ ओ मौगी के हगल? ए मौगी से साफ करबेबै? ए अरे जे करू हमर बात नहि मानलक हन, अहाँ चलू या तऽ मौगी पोछा तऽ मौगी नहि पोछा आइ तऽ मौगी- अहाँके पोछऽ पड़त। आइ किएकि मौगिए बौआ रहतै के। कि हम ही रहबै रे? एक जगह जे सुतै छी तऽ ओकर पेट जेना बुझाइत रहै छै ढोल जकाँ, ढोल जकाँ। अरे ढोल रहे चाहे तबला रहे वो अहाँ के मैटर अहाँ सोल्व करू, लेकिन अखन जे है का हाँ। हमरा दरवाजा के घिना देना पिछुआरा के। चलू कनि साफ करू जल्दी जल्दी चलू, नहीं तऽ बाप रे बाप। चल। गे दिया गे दिया, फिर से बुझाई होतै, फिर से होतै, फेनु पेट ने हमरा गुरु मारे फेनु। गदिया गदिया फिर से बुझाई हमरा होतै, फिर से हमरा पेट गुर गुर करिया। चलू आब देखियौ घिना के जे हमरा पिछुआरा के धऽ देलक हन। देखियौ बे बैठले। बाप रे, घिना देने हाँ, है, हाँ, घिना किया देने। नहीं जाता पर फिर देलिए जे हमर दाइलो नहीं दबरतिए, फिर देतिए वही पर बेशर्मी बेहाया कहीं ओते के। मोह के है सराइन सराइन हमरा बुझाइया उ। अहाँ सुनू ना, क्या क्या अहाँके घर वाली है और कहे सर। हम केना सुनिए भौजी? कहै छी कोनो बात नहीं, एके जगह अखन चोट मार चोट करने है, जैसे अहाँ फेंक दियौ हम लऽ के जाइ छी मौगी। है केहन बात बाजै छी या? दुनू से बौ एकटा पटल पड़े कान दुनू झाड़ा फिरल के नहि करबो, हम पोछ देले जाइ छी। गाय गाय, तोरा दिमाग तिमाग काज नहीं करे हो? आँय, जतै खाइ छी ततै घिना दै छी। आँय, अपना दूरा दरवाजा पर घिनबै छी तऽ से चले वाला है, आ दोसर के दुआरि पर केना आबि के हेक देली गे? धोखा से मिस्टेक भऽ गेल। धोखा से तोरा ए? मिस्टेक होइ छौ? धोखा से मिस्टेक होला? कहलियन हमरा कि पेट में धिया पुता है, आ यहाँ तऽ सौंसे नगर से जे खा खा के छिछिया के जे छै खई पेट भऽ ये गेल। भौजी। कोनो के खाय के चलते जे है कि अपन स्याओ के नाम बुराबै छै, आइ तऽ अहाँ हदे कऽ देली। आँय, खा के जे है सौंसे हमरा पिछुआरा के घिना गेली। जल्दी साफ करू। बड़ महकै है। मोह के है तोरा अपन हगल बड़ मोह के हो नहीं? कनि साफ जल्दी। कऽ दियौ ना। ए मोगी, नाक थुकुच देबो हम, नाक हमरा थकुच तऽ देबो। नहि होतै जान लऽ के, कनि साफ कऽ दियौ। देखू पोछू केहन आ जान नहि लगे? आ तऽ केहन हम जान लगे? कोदारि आनि के दै छी। तोरा पेट में धिया पुता हौ? हाँ। गाय खा खा के भरि दिन पेट फूलेने छ तऽ कहै छी धिया पुता। हैं? मोगी साफ कर जल्दी, नहीं तऽ हमरा दिमाग खराब केले तऽ हम बहुते सौंसे गाँव हम घिस के तोरा। हमरा तऽ नहि होइत, हमरा बड़ महकल। हाँ हाँ, झाड़ा फिरल होइ छौ आ साफ कैल नहि होइ हौ? अहाँ कऽ हैं? दियौ कनि, हम जाइ छी। हे आइ, अहाँ सब नखरा नहि करू, हम आनि के दै छी कोदारी, आ नहि तऽ नूरा से पोछू, नहि तऽ हम कोदारि आनि के दै छी। ये भौजी, नूरा से केना पोछेतै? ई नूरा से केना पोछेतै? हैं? हलिए कोदारि आ जल्दी से काटि के फेंकू। आ हे कहली कि भगवान, हम मौगी दए देबै। मौगी के हगल हमरा साफ करऽ पड़े है, लोक सब की कहतै, की बौआ कहतै? के हम जा रहलियन खेती। एहे, दुर्गा को नहीं एहन के स्वर्ग भोग बाप रे बाप, केना सराइने सराइने मोह के है। बाप रे बा देख लेलियै दर्शक बंधु देख लेलियै। आइयो एहनो एहनो जनाना होइके चाही। आँय खाय बेर में जे है से एकदम लोहिया के लोहिया, कठौती के कठौती आ तसला के तसला खेतै। आँय आ तखन संतोषे नहि एकदम कऽ देलक। आ इएह के परिणाम छै जे जतै ततै घिनेनाइ चालू कऽ देलक। ताहि दुआरे कहै छी कि जेहन गलती हमर बहू केलकै ने तेहन गलती अहाँ सब नहि करब, नहि तऽ घरवाला के इज्जत प्रतिष्ठा सब जे है से गाँव समाज में मिट्टी में मिल।